अपने आबै छथिन कहियो इम्हर टोलामे की? अपन अथी आरके चमचा आरके अपन है रखने है ने, से आर अबै है, देखभाल करै है। आबै छथि देखऽ लए की दिक्कत छै नहि छै? हँ, से नहि। से नहि? नहि। तऽ अहाँ सब जाइ छियै सब गोटे मिल कऽ? कतऽ जेबै? दिक्कत होइ छै तऽ मुखिया के कहऽ जाइ छियै? कहै लए जाइ है कऽ नहि तऽ जाइ है कतयो, अपन नहि अबै छथिन। या एते अथीमे लोकके सबकिछु मिललै, हमरा आरके किछो नहि। एकटा कऽ साबुन देहमे लगबै, हाथ धोएवला, बस भऽ गेल। लॉकडाउनमे हँ, आओर किछो नहि। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। और आइ एहि कार्यक्रम के तहत हम सब पहुँच गेल छी सतघारा पंचायत और एतऽ वार्ड नंबर 12, 13, 14 तीनू के जे छै लोक सब एतऽ छथि। और ई पहिल पंचायत छी जाहिमे पंचायत समितिसँ काज कयल गेलैए, से एतुका लोकसभ कहि रहल छथि। तऽ हम आगू बढ़ब आ हिनका सभसँ बात करब। ओहिसँ पहिले जते गोटे हमर सबके वीडियो देखै छी, सबसँ ई निवेदन अछि कि अगर अहाँ सब चाहै छी कि हमसब अलग अलग क्षेत्रमे पहुँच कऽ जमीनी स्तर पर जे लोकके दिक्कत छै से अहाँ सबके सामने आनी, जेना हमसब आनि रहल छी, तऽ अपने सब आगू बढ़ि कऽ सहयोग करी, चाहे ओ क्राउड फंडिंगसँ होइ या फेर एडवर्टीजमेंट्स विज्ञापन दऽ कऽ, कियाकि अहाँ सबके सहयोगके आब हमरा सबके बहुत ज्यादा जरूरत अछि। तऽ चलू आगू बढ़ै छी आओर चाची सबसँ पूछै छियनि जे की काज भेलै हँ, पंचायत समिति की काज केलखिन हँ आओर मुखिया की काज केलखिन हँ। की नाम अइ चाची? फूल कुमारी। ई वार्डमे अहाँ सबके की सब काज भेलै हँ? एतऽ हम एकटा पुलिया बनल देखलहुँ। पुला बनलै आओर किछु नहि बनलै। पुला के बनेलखिन? रंगीला, पंचायत समिति। अच्छा, पंचायत समिति छथिन। हँ। तऽ आओर मुखिया जी द्वारा कोनो काज भेलैया 5 साल? कोनो किछु नहि। किछु नहि? किछु नहि। आ एलथि है 5 साल में इम्हर अहाँ सबके टोला दिस वार्ड में जे की काज छै ने, अहाँ सबके की स्थिति छै से देख? से सब किछु नहि पूछ पाछ करै लए। किछु नहि? किछु नहि। तऽ ई प्रधानमंत्री आवास योजना जे छै ताहिमे पाइ नहि भेटलै आ घर लए अहाँ किछु नहि। सबके? किछु नहि। खतो पर से 500 अबै छै, सेहो सब नहि, हमरा आरके किछु नहि। एहि वार्ड में ककरो नहि भेटलै आ घर ककरो लए? नहि, किछु नहि। कहै तऽ छी अथियो नहि, गैस कहै छै, गैसो नहि फ्री वाला आयल ग एको गो। शौचालयो सब लए पैसा नहि? हँ, शौचालय लए आयल छै। शौचालय लए भेटल छै? कते भेटल छै? 12,000। 12,000। तऽ शौचालय बनेलियै? हँ, बना लेलियै। बना लेलियै। कोटा में चाउर गहूँम सब भेटै छै? हँ हँ, जे भेटै छै से किया नहि कहबै, आ नहि भेटतै तऽ किया कहबै से दै छै। सही बात छै। हँ, भेटै आ जिला पार्षद द्वारा कोनो काज भेलैया एतऽ? नहि, एखन नहि भेलैया किछु नहि। अहाँके की नाम है चाची? मुखिया जी के 5 साल में देखलियै ने एको बेर अपना आँखि से जे एतऽ एलथि है देखऽ लए अहाँ सबके स्थिति? नहि एलै। हँ, किछो नहि देलक। एक रति पानि बेगर तरसै छी तऽ कल देबे नहि केलक, आ कोनो सामान तऽ देबे नहि केलक। एते खाता पर पाइ एलै, हमरा आरके नहि देलक। तऽ ई जल नल वाला पाइपलाइन नहि एलै अहाँ सबके? जल नल वाला आयल है कऽ, उएह आयल है कऽ, आओर कोनो चीज नहि। पानि आबै छै? हँ, पानि हँ आबै है कऽ, या एक टाइम भिनसर आ एक टाइम चलै छै पानि। आगू ने। की की नाम अछि? पिंकी देवी। पिंकी देवी। तऽ ओ लॉकडाउनमे जे ओते बड़का महामारी छलै, ओहिमे किछु मदद नहि भेटल अहाँ किछु सबके? नहि, किछु नहि, किछु नहि। हमरा आरके कतेक लॉकडाउनमे इन्दिरो आवास आर मिललै, हमरा आरके सेहो सब किछु नहि मिललै। एहि वार्डमे कोनो काजे नहि भेलै? नहि, कहियो मुखिया आर घुरो के नहि एलै देखै लए। चाउर गहूँम सब भेटलै लॉकडाउनमे जे बेसी कऽ देल गेलै सबके 5 किलो कऽ? देल गेलै, 2 प्राणीके दै छथिन। हँ, 2 प्राणीके, 2 प्राणीके दै छथिन, लेकिन बाल बच्चाके अभी नहि दै छथिन। बाकी आओर कोनो काज नहि गिना सकै छी मुखिया? किछु नहि, किछु नहि। की नाम है दाइ अहाँके इम्हर? राधिया देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटैया। कै रुपया भेटै छै? 400 भेटै है महीनामे। ओ तऽ अकाउंटे मे आबैत हेतै? हँ। तऽ ओहि लए तऽ प्रधानमंत्री के धन्यवाद दियौन जे ओ तऽ कमसँ कम धन्यवाद दै आबि जाइ। छियनि हुनका, मिलैया कऽ आओर। बाकी मुखिया जी से कोनो मदद भेटलैया? किछो नहि, मुखिया जी से अखन हमरा आरके किछु मदद नहि भेटल गऽ। किछु नहि? नहि, हमरा आरके घरो दुआर भेटल है पहिलका 20,000, ओहिपर अपन अलिबेटर देने छी। इंदिरा आवास वाला मे? हँ, आओर कर बाद शौचालय लए भेटलैया? नहि। शौचालय लए नहि? नहि भेटल गऽ, हमरा आरके नहि देलकै। आओर गोटाके थोड़ेके देलकै, थोड़ेके हमरा आरके अखन तक नहि मिलल गऽ। ई जे सविता कुमारी जे छथि मुखिया, मतलब अपने आबै छथिन कहियो इम्हर टोलामे कि अपन अथी आरके चमचा आरके अपन है रखने है ने से आर अबै है देखभाल करै है। आबै छथि देखऽ लए की दिक्कत छै नहि छै? हँ, से नहि। से नहि? नहि। तऽ अहाँ सब जाइ छियै सब गोटे मिल कऽ? कतऽ जेबै? दिक्कत होइ छै तऽ मुखिया के कहऽ जाइ छियै? कहै लए जाइ है कऽ नहि तऽ जाइ है कतौ, अपन नहि अबै छथिन। या एते अथीमे लोकके सबकिछु मिललै, हमरा आरके किछो नहि। एकटा कऽ साबुन देहमे लगबै हाथ धोएवला, बस भऽ गेल। लॉकडाउनमे? हँ, आओर किछो नहि। आ ई पंचायत समिति द्वारा की काज भेलैया एतऽ? पंचायत पुला बनौलखिन गा, हमरा आरके घर लग कनि रोड बना देलखिन गा। बना देलखिन हँ? हँ, रोडके वएह तऽ ढलाई केलखिन गा। कोन, ई साइड वाला रोड? नहि, हमरा ओहि काता घर ओहि दिस का रोड। घर दिशा, हँ। हमरा आरके घर ओम्हर भेलै ने तऽ ओ बनौने छथिन। ई की नाम छनि पंचायत समिति के? रंगीला। रंगीला। रंगीला, हँ। चलू, तऽ काज तऽ केलथि है कमसँ कम। की नाम है चाची? आगू। हमर फेकनी देवी। देवी। की दिक्कत छै? किया मुखिया पर तमसायल छी? हमर नहि तमसायल छियै। हमरा आरके तऽ लगमे, हमरा आरके कहरो खरखर आइ तऽ मुखिया लग हम दौड़ कऽ चलि जाइ छियै। जे बात भेल से कहली, जे हुनका मन भेलै से हमरा आरके कहलक। आ लॉकडाउनमे से हमरा आरके कोनो चीजके पाइ ताइ नहि आयल। जतेक गोरा घरके अथी पर कार्ड पर नाम छलै तऽ सबके 5 किलोके महीनामे सबके देलकै यऽ। आ साबुन जे 3 गो बेटा हइ तऽ 3 गो देलकै गऽ, 4 गोरा छियै तऽ 4 गो देलकै गऽ। आओर एकटा हमरा आरके लाइनके दिक्कत है, लाइन नहि लगलै भोपर लाइट हमरा आरके। आ रंगीला पंचायत समिति हमरा आरके कहै, ओकरा बहुत दिनसँ हमरा आर कहै छलियै से तू जीतिह तऽ हमरा आरके पुला बना दिहऽ। तऽ ठीके बेचारा जीतलै तऽ हमरा आरके पुला बना देलकै। तऽ पुलामे कोनो दिक्कत नहि, जेना जेना हमर कहलियै तेना तेना पुला बना देलकै। बना देलथि तऽ हुनका वोट देलियनि तऽ अपन काज कऽ रहल छै। हँ हँ, तऽ हमरा ई तऽ जेना नीक। जेना ओकरा कहलियै से पुलामे एना बनतै, एना बनतै, तेना तेना बना देलकै यऽ। हँ, ओहिमे नहि दिक्कत केलकै गऽ पुलामे कोनो बात। जेना जेना कहलियै तेना तेना हमरा आर जते सीमेंट जते बालू जे कहलकै रोड दै लए से हमर गार्जियनो काम केलकै पुलामे तऽ बना देलकै मन से। ई मनरेगा वाला मे काज भेल छै ने? हँ, मनरेगामे। पंचायत समिति हँ, द्वारा। हँ, मनरेगा तऽ वाला। ओ जे छै से ई की दिक्कत होइ छलै, पुल नहि छलै तऽ अहाँ पानि बाटे हमर जाइ छलियै ओहि पार घास भूसा लए, हमरा आरके खेत पथार हेल कऽ जाइ छलियै ताहि लऽ कऽ। पानि हेल हेल कऽ? हँ, तऽ ई तऽ 2 बेर, दोसर बेरमे जीतलै। एक बेर आओर कहने रहै तऽ ओहि बेर बेचारा हारि गेलै तऽ नहि बनौलकै। ओ कहने छलै जहिया जीतबै तहिया हम पुला बना देबौ, तऽ मुदा बना दे। की नाम है? सुगिया दे मौसम हाथ। की कहै छलियै, की नीक काज भेलै आ पंचायत नीक समिति काम केलकै। किया पानि दऽ कऽ लोक हेल कऽ जाइ छलै बौआ, आ आब तऽ 10के ई सुविधा कऽ देलकै यऽ। अपन सभटा सब किछु कऽ देलकै तऽ बढ़िआँ केलकै कि नहि? 10के उपकार केलकै कि नहि? बात छै, अहाँ सबके सुविधा केलथि। आँय? पानि मे हेल कऽ नहि जा तऽ पाइ। 10के सुविधा केलकै यऽ। अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? हँ, हमरा भेटैए। कए टका भेटै छै? या जेना सबके दै छै तहिना। 400 टका तऽ अकाउंटे मे आबैत हेतै? हँ। ने? हँ, अकाउंट। बाकी मुखिया जी से कोनो अथी भेटलै या अपन 5 साल के कार्यकाल मे किछु काज केलथि हँ? किछो नहि, किछो नहि। हमरा आरके किछो नहि केलक। किछो नहि, एकोटा काज नहि भेल? नहि, हमरा सबके ओ सब पाइयो जे भेटैया से गोपालके बाबू छलखिन हँ तहिएसँ हमरा आरके पाइ करै। ई सब हमरा आरके किछो नहि केलक। की नाम है अहाँके? हँ, रंगीला केलकै, रोड बना देलकै, पुला बना देलकै यऽ। हँ, सबके वृद्धो पेंशन मिलै 400के। वृद्धा पेंशन तऽ ओ डायरेक्ट सरकारे से आबै छै। हँ। ई पुला ई जे बनेलथि है रंगीला, पंचायत समिति के अथी छथिन सदस्य? हँ, रोडो बना देलखिन गाँव से रंगीले। मुखिया जी द्वारा कोनो काज भेलै? किछो भेल? हमरा आरके एकटा पाइयो लॉकडाउनमे किछो नहि देलक। किछो। कोनो मदद नहि भेलै? नहि, एकटा तऽ कम्बल बटेले, किछो नहि। एकोटा नहि? किछो नहि। कोनो कम्बलो तम्बल अहाँ सबके नहि भेटल? नहि, किछो नहि हमरा आरके दैया। कोटामे चाउर गहूँम भेटै छै? हँ, भेटैया। कए किलो के भेटै छै? आँय? कए किलो के? आदमी पर 5 किलो के मिलै है। देखलियै अपने सब जे एहि वार्ड के जे लोक सब छथिन, एतऽ 3टा वार्ड के लोक छलखिन हँ, तऽ सबगोटे कहलखिन हँ जे पंचायत समिति द्वारा हिनकर सबके एतऽ काज भेलनि हँ। ई मनरेगा फंडसँ पंचायत समिति द्वारा रंगीला जी छथिन, हुनका द्वारा काज भेलै हँ। आओर हम सहयोगीसँ कहबनि जे आगू आबि कऽ पुलिया कनि देखा देथिन जे लोक सब कहलखिन जे एहिसँ पहिले पानिमे हेल कऽ हिनका सबके रास्ता तक जाय पड़ै छलनि हँ। आओर ओ जे वार्ड समितिके अथी, सॉरी, पंचायत समितिके अथी छथिन रंगीला, ओ कहने रहथिन हमरा जिताउ तऽ हम ई पुलिया बना देब, तऽ ओ अपन काज केलखिन हँ से लोक सबके कहनाम छियनि। आओर हम चाहब जे पुलियाके कनि नीकसँ देखा देल जाय कि एतुका लोक सबके बहुत दिक्कतके सामना कऽ कऽ जाय पड़ै छलनि हँ हेल कऽ पानिसँ, तऽ आब एहि दिक्कतके जे छै से ओ काज दिक्कतके हटा देलखिन हँ आओर ओ पुलिया बना देलखिन। तऽ ई पहिल पंचायत छी जतऽ हमरा सबके ई देखऽ लए भेटल अइ जे पंचायत समिति द्वारा किछु काज भेलैए। आओर हमरा सब संगे बनल रहू, अहाँ सब मिथिला मिरर संग बनल रहू आओर हमर सबके चैनलके ज़्यादासँ ज़्यादा सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, सतघारा पंचायत, राजनगर, मधुबनी।